जे झाट मारै छै। जे तू नीक से काट न गे। नीक से कटेबे करी हम। अहे भौजी। कथी भेलै? कथी होतै, गहूम देखे लिए केना गहूम तऽ हम कहाँ एम्हर से कटने छियै। तऽ आब धीरे धीरे काटबै, कोनो मशीन छी से आँय? मशीन तऽ नहिए छियै, आ धीरे धीरे कटबै तऽ फेनो दोसरो अथी में के काटे के है के खेत में के ना। हाँ तऽ कटा जेतै ना, कोनो एके दिन में 10 गो खेत कटा जेतै की? कहलिए भौजी आँय? आ छोड़ू ना, काम धंधा तऽ होबे करतै। कथी? ए छोटकी। कथी होइया? हमरा कथी होय होय तऽ अहाँके। कथी हमरा होतै, हम तऽ काम करै छियै। काम करै छी तऽ कथी काम नहि करबी तऽ ओने हमरा उ कथी के बोइन होतै आ खैबी कथी? नहि काम करबी तऽ ओहिने भऽ जायत। ओने केना भऽ जेतै? के हमरा फ्री में दे देतै? हम दे देब। हाँ। हाँ कथी कहू ना, लेबै फ्री में? नहीं चाही फ्री में। फ्री में नहीं चाही? बोली छी मात्र। सब्जी आँय? अहाँके चाही फ्री में? कैला चाही हमरा फ्री में? नहीं चाही। नहीं, हटू हटू, काम करे दो फटाफट हमरा संगे। सुनू नहीं तऽ ना। अहाँके बाबू एतै आ फेनु ए, गाड़ी हमर सुन- बाबू होती तऽ हमरा बाबू से अहाँ केला डराइ छी? हम अपना बाबू से हम डरेबे ने करै छी, अहाँ अहाँके केला बाप डराइ? पर ऐठल है तो। बाबू अहाँके तऽ केना डरायब, हम सब कैला? काम करै छी तऽ हमरा सबके डराही पड़तै ना। हमरा बाबू से अहाँ सबके बियाह करे के डर लगैया? हे? नहीं नहीं, एके वो नहीं कहलियै। अहाँके बाबू से बियाह कर तऽ हमर दुश्मन सौती। अहाँके सौतीनो है तऽ अहाँ अपना सौतीन से हमरे करा ना दू। जाओ ना, काम करू करू ना। तुम की बक बक ला बजै छै आके जाके उमर बैठू ना। सुनू ना, काम तऽ करबे करब कहलियै। काहे? ये मर हम कथी कहू, अहाँ तऽ हमर बाते ने सुनै छी अहाँ सब। कथी कहै छी? कहू ना, कहू ना। आ हँसुआ के ओमरे धरू ना, डर लगैया, गहूम गहूम समझ के हमरे ने छपटि दी। कहू ना कथी? अहाँ हमरा काम नहीं करे देबी की? हे, काम छोड़ू ना भौजी। गे तू तऽ कर, कहू कहू। कैले नहीं नहीं, अहूँ न करू आ अहूँ न करू आ कैला? दुनू कथी करू? दुनू के फिर हमरा जोरे बात करू। केना छै बहुरिया, की भेलै की ने? हाँ, आय हो बाबू। होय, होय। मरे सच्चा, तू एतऽ कतऽ आयल छै रे? आ हम पूछै छियै तू आइ कथी करे अयला? अरे हम तऽ खेत यहाँ जौन सबके देखल रहे, तोरा तऽ कहने रहियो कि बाजार बदलले तऽ आइया की करै छै? आ हमहूँ कहने छलियै तोरा जा चौक पर चाय पियब, तऽ आइया कथी करे अयला? मारे ले बने चच्चा तू जा ना, हम गहूम कटाबे एलियै। तोरा बुद्धि रे, तू भरि दिन ई जौन सबके गप में लगा के बैठल के फुसराइत करैत रह जा। जानी छोड़। गधा देखत आ। ई सब केहन आदमी ठैके लेतो। नहीं, हम सब तऽ गहूम काटे छलियै। हाँ, गाना ना भौजी, अहाँ सब काटू। हाँ। नहीं, फिर रहि गेली काका काटि दै छी। अरे सुना बाबू, एना जल्दी करा। करन, एना हो जे दिन भर आधा पहर बीत गेलै, देखत आ एगो कियारी में केने छै कोला में एतबे हम कटे बुझै की? छियो, जहन मिली छी ना तोरा जे एना जे कर जो भागि जेतौ तऽ अरे कटैत रहिया। फोकट में करे की जान नहीं मिले की? हम कहै सही छी कहै अहाँके बेटा। हाँ। आ की सही कहतै? हम रावण से कब आवे सही कहै हम छै। सब तऽ जान भेटै छै, हमे सब चीज आधा आधा लिए हे, एक गाम में नहीं भेटलै, दोसर गाम से तू आनबै। तोरी आर के की? सुना ना, हम कहै छियो दोसर तेसर गांव से लऽ अबै जा। सुनबै रे। तू चलि जा चौक पर चाय पिए। अच्छा। आ हम गहूम कटवा के अबै छियो। मारे लेपर ने काने फाड़ि देब, तू जो हम देखै छी एकरा तू सबके। तोरी के जा ना, हम जे कहै छियो से सुना ना बात। अरे तोरा बुते ई सब टेरतो हुआ, हमरा नहीं टेरी छै, तोरा टेरतो। हाँ, हमरे टेरते, तोरा न टेरतो। एना करू ना, अहाँ कहै छी ओकरा जाय लए, उ कहै अहाँके जाय लए, दुनू गोरा चलि जाउ, हम सब ई काम धंधा करके घर चलि जेबै। हम दू आदमी जब हाथ ओतऽ बैठ के फटकई करे ले गप। फटकई कहै छी कि गहूम कटि। अरे चुप, काट करू। हाँ, हाँ, काज करू नहीं यहाँ सब। ले तू घरे तू जो। तोरी के हम कहै छियो तू जा ना। आ घरे जो कहै छियो सुनै छी ने तू? जो जल्दी कर। हम नहीं जाबो, तू जा, हम कटवाबै छियो गहूम। आ कहै छियो तू चुपचाप निकलि जो। बाबू हमरा बड़ बढ़िया लगे गहूम कटाबे में। रे सरवा, तोरा हम बुझै छियो ने, पहिले ने जैले चाहै छ तू। कथी बुझै छौ अरे तू? ठौरी मौगी संगे फुसराइत करे ले तोरा अथी करे छी, तोहर बात हम बुझै छियो ने। ले जो निकल। ये सोच तोरा दिमाग खराब करैत रहै छौ। ले जो। हम नहीं जेबो, तू जा। अरे तू हमरा नहीं सिखा सोच आ कुछ, जो निकल। गधा कहि के मरते मरते ने हम चाम भरि लेली तऽ हमरा सिखबा आबैया। आ, हम कथी कहै छियो? रे गेला तू कि नहीं? जेबो कि नहीं तू बाजार तरकारी लाबे? रे जो ने रे घरे जो, घरे रहिए जो। जाइ छियो हम सबे खरियान में के गहूम बेच लेब हम। चच्चा फाड़ि देबो हम, आबै छै तू जो। ओ बाबू गोर लगै छौ तोरा बुते ना हो तो हम कहै। अरे सार जूता से सोच कदो मारे जूता अब गेलै कि नहीं तू? सब सीढ़ी कहीं के। बोलिया कनी जल्दी जल्दी चलबियौ ना हाथ। चलाबै छियै, कोनो मशीन नहीं है हाथ, आदमीये के हाथ है। अच्छा अच्छा, नहीं कोनो बात करियौ ना, लेकिन कनी जल्दी कह दियौ की। करै छी तऽ। आ देखियौ क्या दुआरे हमहूँ काम काज छोड़ि के तऽ बैसल छी, अहाँ सबके देख रहल छी। तऽ के कहै है? बैठे ला के कहै, देखे ला के कहै है? हम सब काम करते छी ना, काम करबे तब ना किछु मिलतै, ओहि दुआरे काम करै छी ना। मतलब हमर कहै के मतलब ई छल जे अहाँ सब काज करै छी से हम देख रहल छियै ने। कैला? आ कैला कि काज छोड़ू ना, जा कनी हाली हाली काज करू ना। हम तऽ काम करबे करै छी, अहाँ बेकार में जे बैठल छी। नहीं नहीं बेकार में नहीं कोनो बात, घरो कोनो काज नहीं छलै ने। बूढ़ सूढ़ भऽ गेली, जाके आराम करबै तऽ से तऽ नहि हेतै। देखियौ कनिया, हम घरे आराम करिए आ एतऽ बैसल लिए बात वएह छै। रौदा आइ मारे मरि जेबै। ताहि दुआरे अपने अहाँ सब कनी निमन से करू ने। आ कहू तऽ कते सुन्दर लगै छियै अहाँ सब एखन। है हो दादा। तो हम सब सुंदर लगे छी तो अहाँ के कथी होय सुझाय है आँख से? नहीं नहीं क्या कलो अहाँ बड़ी सुंदर लगे छे दू आदमी। सुने ना कनिया, कहलिए बड़ो कनिका दिन आराम क ले आ तकर बाद जे होते से अपन काम करब। कैला आराम करब? हम पर जल्दी जल्दी काम करके घरे जाएब, घरे जाके आराम करब। कनिका छोड़ दियो, नहीं तो बाद में करबे करब ने। ई रख my दियो, कनिका देर के बाद करब। तो हम ये बुढ़ा केना दुनू करे है तो? की भेले? पिता गेलिए कनिया? अहाँ केना पकड़ लिए? मतलब कहलू तऽ कनिका आराम कऽ लिअ, वएह दुआरे। आराम कऽ लिअ, मुँह से बोली छी कि हाथ पकड़ के होइ छै। तो ई बुढ़बा तो खचरा है रे गे, लबड़ा बुढ़बा कहीं का। ई आयल छै गहूम कटाबे के अथी करायल छै। नहीं नहीं हमर तो धोछिया आबा है। बजर खसवा के एके अथी हाँसू देब ना काटे देबो। नहीं नहीं हमर कहै के मतलब तू सब आराम कऽ ले ने तऽ छोड़ ने आ बाबू कहाँ के देखो तो के बाबू कथी हमरा हाथ पकड़िया है। लबड़ा बुढ़बा कहीं का लफंगा लफंगा। एहि दुआरे हमरा एलो घरे पठाबे। अरे रे तू बात तऽ बुझ न, से बात नहीं छै रे। तो कथी के बात है? ए, अरे अहाँ बाबू। सब तऽ उल्टा पुल्टा सोचै तो छी। उल्टा पुल्टा नहीं सोचबे कथी उल्टा हम पुल्टा तोरा से सोचबे? पूछे छियो, तोरा से होतो कथी? हाँ। नहीं है ना भौजी? हाँ तो कथी तोरा से होतै? कथी होतो? हम रहती तो कुछ होइबो करते। रे तो टसी और अरे हम तो दुनू गाल लाल करवाएला ना। बूढ़ में ये काम तू करे छे खेत में। लाज शरम तोरा होइबे तो नहीं पता करे नहीं है। तुझे घरे जे काम से कैला करे आइला अभी। तू। हाँ, एते हम तो बड़का घरे के बात छोड़े ना, तू कैला आइला खेत में ये मार खाई। नहीं नहीं ऐसे बड़का बेटा है, ये ना कहते लाज शरम नहीं होई है। एते बड़का बेटा ये ना करते तो लाज शरम ना होती, बेटा के एहन काम करे के चाही। ये ना आदमी के देवे तो ठनको नहीं गिर पड़ी है। तो पत्थर गिर पड़तो। अरे सार तू हमर उल्टे ओकरे से तो पक्ष लड़े छै। एकर पक्ष लड़तै। ए, ये ना लबड़ा बुढ़ा, भौजी, लबड़ा भौजी, बुढ़ा के पक्ष भौजी, लड़तै। सुन ना एक बात, हमर बाबू किनका बूढ़ है देखिए दू चार साल में क्या मर- कहना है, बूढ़ बूढ़ है। देखलो हो, हमर नाक कटा देला ना। लोक के कहै छै लोक के बेटा बिगड़ी छै, हमर तऽ बापे बिगड़ गेलै। तो कनिका पूरा बिगड़ गेल ह। अरे तू तऽ कनी विश्वास कर, हम किछु नहीं कहलियै। हाँ, किछु नहि विश्वास कहलियै। कथी करियो, पूरे गाल हो बबरा पाँचू औरी के। बूढ़ है कि बूढ़ के झाड़ है। हाथ जाओ ये घरे। जाओ घरे करे छी काम हम सब। जाओ लाज शरम होय आइ ने। जान के बहाने हाथ भगाओ ना बुढ़बा के। हे भगा रे तू जल्दी, डिस्टर्ब करे छा। आ सार तू घर तोरा जुआली लगन सार हम मारबो, सब छौरी मोगी मिल के तू हमरा फसेले ना। सार तोरा हम भागल, आयो। भागल बुढ़बा कहीं का के। तू सुन ना। कथी? कथी सुन दे? ये ना बाप रखते हैं, यहन बाप के तो अथी चाय में जहर दे के मारे मार के चाही, देके नहीं तो चाही। कंठ दबा दिए के चाही। 7 बेरी कोशिश कर लिए, 7 एको बेरी न मारली हमर बाप। तेहन जुआयल बाप कंठ है दाब के मार दिए। अब कंठ दाब के मार देबी तो हम ही जेल में चल जाएब ना। अरे हम एगो बात पूछे छी, कथी करलक हमर बाबू? हाथ हाथ पकड़ ली तो कथी कर हाथ दिए? निकाल के पकड़लक। हां। बुढ़वा के इतनी हिम्मत हाथ पकड़ लेलक। हाँ। हमर बाबू हाँ। केना कके? ये मतलब एना कके पकड़लक। कितने बढ़िया हाथ लगी। मां के जे ना बाप तेहने बेटा। मार बाबा। आय आय सुन ना, ये सुन ना। बाबा बाबा। आय आय बाबा आय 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 आय। मार खसबा। ये बदल खसबा कुआरी फुटबा से जेने बाप तेहने बेटा।